आइ हम सब्जी बना रहल छियै। 3-4 रंगके सब्जी छै एहिमे। तऽ देखियौ की सब बना रहल छी। आलू छै, कदीमा छै, एहिमे केरा छै। अहिना केरा काटि लेब। आ ई परोड़ छै, एकटा परोड़के 4 खण्ड कऽ लेब आ अहिना काटि कऽ बना लेब। जाइ छी आब हम बनबऽ लए। सबटाके धो देलियै। लोहियामे तेल धऽ दै छियै। तेल गरम भऽ गेलै, एहिमे केराके भूजि दै छियै। अभी केरा भुजा गेल, एकरा निकालि दै छियै। आब एहिमे तेल छलैहे, आओर तेल धऽ दै छियै। आब एहिमे दै छियै पचफोरन, हींग, तेजपात, ई सबटाके जरऽ दै छियै। आब एहिमे परोड़के धऽ दै छियै। परोड़ धऽ देलियै। आब एहिमे बढ़िआँसँ भुजा जेतै, तहन एहिमे आओर चीज देबै। एकरा मिला देबै आ थोड़े काल झाँपि देबै। अभी परोड़ भुजा गेल बढ़िआँसँ। आब एहिमे कदीमा धऽ दै छियै। आब एहिमे आलू दै छियै। टमाटर कटने छलियै से धऽ दै छियै। ई अहाँके बनि जायत डालनावला सब्जी, बहुत नीक लागत खाइत। आब एहिमे हरदि दै छियै, नून। आब एकरा मिला देलियै आ एहिमे कनि पानि धऽ दै छियै। आब कनि पानि धऽ देलियै। आब एकरा मिला कऽ झाँपि दै छियै। एम्हर ताबत हम एहिमे आदके आ मिरचाइके कुटि लै छी। आद धऽ देलियै। आब एहिमे हरियर मिरचाइ छै, ताहिके तोड़ि कऽ धऽ दै छियै आ एकरा बढ़िआँसँ एहिमे पीस देबै। आब ई अहाँके सिद्ध भऽ गेलै। आब ई केरा जे छलै भूजल से धऽ देलियै, सिद्ध छै केरा। आब एहिमे दै छियै धनी, मिरचाइ। आब एकरा बढ़िआँसँ मिला दै छियै आ मसालाके भुजा दै छियै। धनी पात सेहो धऽ दै छियै एहिमे। मसालाके भुजा दै छियै थोड़े देर। आब एहिमे मसाला भुजा गेल। मसाला एहिमे भुजा गेलै बढ़िआँसँ। आब एहिमे गरम मसाला धऽ दै छियै। आब दै छियै ई आद आ मिरचाइ जे छलियै पीसने ताहिके। आब एहिमे सब किछु धऽ देलियै, पानि धऽ दै छियै। आब एहिके मिला कऽ झाँपि दै छियै। आब सब्जीके देखै छियै। आब ई सब्जी बनि गेलै। देखियौ, सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेलै। सब्जी कते नीक लगै छै देखैत। अहिना सब्जी अहूँ सब बनायब। ई डालनावला सब्जी भऽ गेल, खायमे बहुत नीक लागत। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।